के भाई के अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप अरे बता रे रे हाय बाप हाय एम्हर गे अखन कहाँ पाइ छी माय गे के छलै तऽ देलियौ नहि तोरा अच्छा रुक रुक कहै छियौ जमाके कोनो उपाय करतै उपाय की करतै होतै तऽ देबे करतै हँ ठीक छौ राख कहलियै की की खा लेली हाँ खा ले जाइ छी काम ए, पर कोनो एहन जरूरी पड़ि गेलियै मायके 50,000 रुपैआके या तऽ दऽ दियौ ने ये कत्ता से दऽ दे पेड़ है जे पेड़ में से तोड़ तोड़ के हम दियौ आँय केना करै छी ऐसे पहिले तऽ 50,000 रुपया उठा के दइए लिहन माय के का बिना काज के कोनो पाइ लै छै 50,000 के आरो जरूरी पड़ि गेलै कथी जरूरी पड़ि गेलू एगो जे लेलको तऽ अभी तक देल पार नहीं लगो सधायल पार नहीं लगे घड़ी घड़ी कथी है ये तऽ राख ले दैये ये जमे छियै धी जमे ओकरा लास्ट साल में कथी ने धी जमा से एते रुपया लेते मांगते घड़ी घड़ी तऽ पैसा लैया कोनो पैसा हमरा नहीं चाहिए हमरा लेन देन नहीं करे के है पैसा साले तो दिन रात कमाइत कमाइत हमारा हालत खेरे रख रख पीठी टूटे तो रही एखन 50,000 आ 20,000 उठा उठा के लबै छियै उठा के दऽ फोन केने रहितियै तऽ चेक पर चेक निकलल चेक पर चेक निकलते हैं धऽ देती तऽ किदन भऽ जायत एगो रुपया देल पारे नहीं लगे जाउ, दोसर अहाँ में नहि कहते अहाँ नहि देबै तऽ मायके बौआ माय के कहते जा कथी के हरदम क्या कू करैत रहै छी दुनू माय सुनत ने काम पर नहि गेली हन बौआ जाइ छियै जाइ देतो तब ना इम्हर आबत ना हाँ, की भेलै कहलियै ने कि हमरा मायके कोनो जरूरी पड़ि गेलैए 50,000 रुपैआ आओर चाहिए ओकरा तऽ कहलियै कि व्यवस्था कऽ दियौ तऽ देखियै देखथुन ने केना ये कनिया अहाँ बाजै छियै एते ढिठगरसँ से एको रत्ती अहाँके ख्याल नहि होइए आँय अगर 50,000 रुपैआ रहतै तऽ एहिपर हम जे छै से खर नहि दैतियै रहए एहिपर हम अल्बेस्टर नहि चढ़ैतियै रहए जे पानि ते देखियौ जे तऽ माय अन्दरमे बाप के रहै लिए छै। सोचै छी एते हमरा आँय? सबके लिए सोचती घर परिवार के लिए सोचती ही जे घर सास एहन ससुर के छै। बारे में हमरा मायके सोचती नहि छै तैँ ने सोचै छियै ए माय के नहीं हो ढाई धर तऽ मारबो कि सुनलहुँ मुँह पूरा हँ कऽ देबो सीधे जे हम। अहाँके पिछलो महीना में कहाँ दिना 50,000 रुपया भेजलियै हन आब कहू जे यहाँ से और कतऽ से नैहरा से आनबै आ यहाँ से पैसा लऽ लऽ के भेजै छै अहाँके माय कहिया देत कतौ कहिया भेजै घुरायत? छियै कतौ से लेके तऽ माय हमर दैये देतै एक दिन पचास हमरा वाला लेन नहि देन छै। नहीं करे के है तोर भाई सबके कथी भेल घुना छी धऽ लेलौ लखवा मारि दो भाई सब कमाई में कथी भेल बाप के कथी भेल अच्छा नहीं दिए के तऽ कोनो बात नहीं छै जाओ हाँ तऽ फेर चर्चा नहीं करिए दोबारा की भेलै? कथी लए कऽ हल्ला करै छै अहाँ से नहि होत। आ सुन बा रे सुन सुन एम्हर। बाबू सुना सुना अच्छा रुक ना तोर बा एम्हर एम्हर की कहलियौ जे काज पर जाइ छह हाँ। उम्हर से घुमिया तब भाठा पर चलि जइह हँ आ देख लिह बात कऽ लिह जे केना दै छै हँ तऽ विचार करै छी जे एकरा घरके बना देबै पाइ देने छियै से रखने छह ने पैसा कहाँ रखने छियै उहे तऽ 50,000 रुपया लऽ के नहिरा भेज देलकै मेरा भेज देलकै तब की आ फेर 50,000 मांगे है बता कतऽ से दियम रुपया अरे एहिठाम हम एक एकटा पाइ जोड़ि रहल छी आ नैहर भेजै छै पाइ तो ओतौ काजे छी बाबू देखा अच्छा देखा एकरा कनिया पहिले एतुक्का काम के जे जरूरत कि नैहरा के काम के जरूरत छै अहाँके माय जे छै से कहिया फेर वापस करत आँय अरे तोरा नैहर में तो अहिना पक्का के घर छ हाँ। हैं? तऽ कथी के पाइ के जरूरी होइ छै तोरा कोनो आ ई काजे सब आदत हमरा ठीक नहि लगैया जे सही एहिठाम बात। के पाइ जे छै से तू अहाँके ओहिठाम भेजै माय छह के तऽ अपने बेटा सब बाहर कमाइ छै कोनो घटी छै अहाँके बाप से जे छै से काम नहि करै देबऽ के मन छै तऽ नहि देथुन नहि नटिन जकाँ नहि ने आ ये अहाँके ओतऽ जे छै से घर द्वार ठीके ने कहि रहल यऽ ससुर जे अहाँके तऽ पक्का के घर यऽ आ एतऽ देखियौ तऽ घर रहै वला छै केना दिक्कत काटि कऽ रहै छै आ पैसा बेर बेर अहाँके भेज दै छियै तऽ भाय बाप के अहाँके देह में घून लागल नहि, यऽ नहि, किया नहि करै कमाइ की छै छौ कम पाइ करिया सँ आँय? कोन आइ बिजनेस कुछो करै करे छह कुछो करे एकर हम ठीका रखने छियै एकर ठीका हम रखने छियै जे रुपया उठा उठा के दिए कतऽ से एकर अब मिलत एगो रुपया तोरा नहीं मिलतो आ हाँ खबरदार अगल बगल इधर गांव घर में से ककरो ऐचो पैचो नहीं लेबी अगर सुन गेलियो तऽ डंटा देख ले मुंह में कथी घुराइट लए देबो ई सब करै छै घुराइट देबो मुंह में दाइ गे दाइ एना चस्कल केना में भेलै? चस्कल जी हम तोरा छोड़ा देबो हम चसक जगह रुपया देख जा ठीके घर कहि के रहल नाश यऽ। कऽ कऽ तू हमरा राखि देलक घर खराबी बेच देलियै ने घर खराबी घर- बेच देलियै ने अरे कोन तऽ गारंटी? अहिना करबा ने आइ घरे 50 घरारिया हजार दै छियै, बेचबा काल्हि ना खुना डेट में अगर नहि कोइ रहतै तऽ अहाँके अगर अरे बच्चा बचल नहि दियौ महारानी जाउ तऽ घरारियो बेच देबै मुँह केना एहन चमकबै आदमी छै से नहि अरे सुनो सुनो हाँ काका कहा की की काम पर जाइ छियै कहाँ काम पर 50 टाका जे दियल ह केकरा आ तू सब बनल अगुए हैं दियौ तऽ हम तऽ उ पाइ कहिया मिलतै हमरा हम तऽ मंगला के बहु के दी गेलियै ने हाँ हम तऽ दियौ की बनल छियै हम केकरा थ्रू देलियै हमरा थ्रू तऽ बस हम केकरा तगेदा करबै हम केकरा हमरा दिए कहै लए देखा ओकरो दिक्कत है बुझल अखन हम ओना मिले है तऽ टोकबै कहबै अरे ओकरा बुझल? दिक्कत से हमरा नहीं मतलब है हमरा तोरा से दिक्कत है तोरा हम पैसा दे हम तोरा तू हमरा पैसा दो बात खत्म हम एतबे आब जाने देखा छी एकाएक कहबह तऽ हम कहाँ से दिए बा बुझल कोनो टाइम देबहक ना कि एना एना बात है कि एते दिन हमरा काम है तऽ एते जाके दिन ओकरा भऽ गेलै, कहबै ई सब बात होय वाला नहि है। अरे हम तऽ तोरा देखे ने पाइ देलियै तऽ हमरा दऽ के देखला तऽ हम कहाँ कहै छियै नहि आ ओ देतै तभिए ने देता आ ओ नहि देतै तब हम पाइ बुड़ि गेलै ओ नहि देतौ तकर बाद हम देबह हम मंगला से बात करबै खुद बुझला ओ। आ तैने ना बात कऽ हम दिएबह कते दिन टाइम लेबह आँय आब देखऽ हम केना टाइम लऽ लिअ आब ओ कते दिन के कहै तब ने कहबा ओ कहत हम 2 साल 2 साल रुकिए हम सुधे पर ना हो फेर सुइद वाला बात नहि कते दिन भऽ गेलै कते दिन ज्यादा कहाँ भेल 6 महीना भेलै 6 महीना कम भेलै पैसा 2 महीना 3 महीना देल जाइ 6 महीना भऽ गेलै तें टोकलै हम तोरा। अच्छा ठीक है, हम जे है ना ओकरा से बात करै छियै, ओ कहिया दे तब हम तोरा कहबा, बुझला? हाँ, तऽ जल्दी चाही पैसा, नहि तऽ बस तोर खराब बात भऽ जेतौ। अति खराब बात हो सोच जेतौ। ले। लेबे देबे करबा। आबै लए देखै छियै की भेलै नहि भेलै, किया नहि गेलियै कनिया? चलि एलहुँ दीदी। हँ एली। ए कोन जरूरी पड़ि गेल कनिया? हमरा तऽ डर भऽ गेल जे कोनो कथी नहि भऽ गेल से कहू। बाप रे, हमरा मायके आँय? कोनो जरूरी पड़ि गेलै। मायके? हँ। हमरा हमरा बुढ़वा बुढ़िया दिया कहै छी। बुढ़वा बुढ़िया के तऽ पाइ छिपते छै। कहलियै दियला तऽ चार चार हाथ कूदऽ लगलै ये बुढ़ियो बुढ़बो आ तकरा पाछू पाछू हमर सैयो। पाइ देने छियौ पहिलका तऽ देबे नहि करको, तऽ लेने छै तऽ बुरा लेतै दीदी। बुढ़ा कहूँ लेलकै हन, बेर विपत में लोक के लोक नहि सम्हारतै। आ सब कथी में तऽ अपने सम्हारतै सर से कहू कुटुम्ब से ने पहिले। पहिले लोग हेल्प लै छै कि हँ, कर्जा हँ। उठाबऽ जाइ छै कि नहि, 10 रुपये कर्जा सैकड़ा उठबै कोनो नहि। कर्जा उठाबऽ जेतै? नहि, नहि जाइ। अपना सर कुटुम्ब में लोग पैसा उधार लऽ लेलक आ समय पर ओकरा दऽ देलक। की जरूरी रहै तऽ लेलकै माय, हमरा फेर जरूरी पड़ि गेल, ताहि लेल हिनका फोन कऽ के बजेलियै ने। ताहि लेल? हँ। तऽ अहाँ तऽ हमरा कहने छली पाइ दिअ, तऽ पाइ तऽ हम नेने एली हन, बुझलियै? एते एते पाइ तऽ हमरा सबके संगेमे रहै छै हरदम, से पहिले कहू। तऽ वएह जल्दिए लौटाबे। जल्दी दऽ देबै ने माय कनिया? कहलकै जे तऽ जल्दिए एगो लौटा। चीज बुढ़वा बुढ़िया के नहि जानऽ दै छियै, अहाँ तऽ चोरा कऽ लऽ हम रहल हिनका छी। कहै छी कि बुढ़वा बुढ़िया के धोझा धोझी के नहि पता चलऽ के चाही हम हमरा घर वाला सुनू ने कनिया, हम चुगली लबरी नहि छी, हम नहि कहबै, बुझलियै? लेकिन अहाँ जे जहिना लै छी तहिना लऽ कऽ हमरा दऽ देब, बुझलियै? हम लै छी ने, हमरा पर विश्वास छी ने। सुनू, हम घरो वाला से चोरा कऽ पैसा दऽ हमहूँ नैहरे लए चोरा कऽ रखने छलियै, बुझलियै? आ ओ पैसा हम अहाँके दऽ रहल छी, जहिना दऽ रहल छी तहिना हिनका हम दऽ देबै। तहिना हमरा लौटा देब, बुझलियै? तऽ हमरा माँके जे छै से 8-9 महीनामे काम हेतै, तऽ हम ताहि दुआरे अखने दऽ दै छी। ठीक। तऽ सुइ दऽ देबै, सुइ दऽ देबै। कहथिन तऽ दऽ देबै, नहि तऽ कोनो बात नहि छै। अच्छा ठीक छै, तऽ कहथिन की देबै, अहाँ जे के दै के है से अहाँ दऽ देबै। ठीक। बुझलियै? लेकिन हमरा टाइम पर पैसा चाही। ठीक छै, दऽ टाइम पर नहि देब तब तऽ ई ठीक काम नहि होतै से ना, कहू। दऽ देबै। बुझलियै? दऽ देबै। तब की कहै छै, हैया लिअ पैसा, देखियौ अहीं लए हम आनि कऽ रखने छलियै। 50,000 छै, गिनल अछि, बुझलियै? एहिमे रबर लागल छलै, तऽ रबर हम हटा कऽ हाबर हाबर गिन कऽ आ लऽ कऽ बसमे चलि एलियै हम, बुझलियै? जे कनियाके कोन बेगरता लागि कहलियै गेलै, कि नहि लागि कनि गेलै। कनि जे उठबै एम्हर ओम्हर से तऽ बुढ़वा बुढ़िया के मनसा के पता चलि जेतै। हँ, हँ। ताहि लेल एके बेर हिनका से उठेलियै। ताहि लेल। अच्छा, तऽ जे काम हेतै ने से माँके कऽ देबनि जाकऽ, बुझलियै? माँ माँ होइ छै कि नहि? जन्मदाता से बढ़ि कऽ दुनियामे के होइ छै से कहू खुदी के पहिने। रोटी आँय? केने छी, खा लेत ना। नहि, खुद्दीके रोटी नहि खेबै कनि, अपने घरे बनल सेहनता छै। से केलियै। अरे अहाँ अरबा बनेने होइ, हमरा घरमे उसना खुद्दीके रोटी बनल आ ओकरा जे बसिया होइ छै से हमरा खायमे बड़ नीक लगैए, बुझलियै? घुसुर घुसुर नहि नीक लगैत छै, रहै फेर छै। अइहत की? बुझलियै? आब हम लेकिन बुढ़वा बुढ़िया के हम तऽ नहि कहबै, तऽ अहूँ ई नहि पता नहि चलत कहलक जे हमरा देलक लऽ कऽ, नहि तऽ बुढ़वा बुढ़िया तऽ हमरा देखै छियै। दिन आब अथी हम करबै जे हम तऽ रे ए मंगल, मंगल, सुन सुन। की भेलो? देखिया, पानी सर से ऊपर भऽ गेलै, बुझली? अते दिन से हम तोरा एगो बात छुपेने रहियो, आब हमरा कही पड़तै, नहि कहबै तऽ बुझी नहि होतै। रे कथी है, कह ना। अरे बोरा काका ने ह ओकरा से हम 50,000 रुपया लऽ के तोरा कनिया के दिएने रहियो। 50,000? हाँ, तोहर कनिया हमरा कहे, बौआ एना एना बात है जे कनि हमर माय के जरूरी है से कहूँ से दिलवा दिअ, तऽ हम आ कहलके छल कि हमरा घरवला के नहि कहबै, वएह दुआरे तोरा नहि कहै छलियौ। अरे तऽ आइ तक तऽ तू हमरा नहि कहियो कहली। अरे बोरा तंग पर तंग करे हेतै, आब कहलियै कहबे ही पड़तो, आब जो कनिया के कहे के एना एना बात छै, लेकिन जल्दी। तोहर सबके आदत बहुत खराब हो, बिना गार्जियन के पूछले, बिना घर वाला के पूछले तू 50,000 रुपया तू मौगी के दऽ देली। की सोच के तू दऽ देली? हमरा की पता आँय? कि तोरा नहि पूछने, उ तऽ मंगल के, तऽ हम कहलियै सबके सहमति, तोर माय बाप सबके के केना सहमति होते? लै बेरिया में देखी, कोई उल्टे दे जले चलेबै। दै बेर में तू हमरा तू कहै छी। तऽ कहबे करबो ना, लेने हो तऽ कहबो नहि आँय? अच्छा ठीक हो, ठीक हो, तू शांत रह। मौगी के खैर नहीं रहते। अरे खैर नहीं तेरे रहते। वाला बात पचास नहीं। हजार रुपया कोनो हम बड़ा बात पैसा है? दिए नहीं छै, हमरा पैसा दिया नहीं तऽ उ हमरा बुझी घर के मट्टी कोइ काटि देते, रहे नहीं देते हमरा। आ उ तेहन बोरा है, एक एक रुपया जोड़ैत रहे है, बुझला? मौगी से तऽ हम परेशान भऽ गेली, परेशान भऽ गेली। हमरा भिखारी परेशान। बना दे, कहियो कटोरी लऽ के रोड पर तोरा हमरा घर चढ़ा में दे। कुछ समस्या वैसे हमरा नहीं माने मतलब, बुझला कि नहीं? ई कहि देलियै। ठीक, हम बुझि गेलियै। तोहर बात बुझि गेलियौ। बाप रे भाई, मौगी पैसा उठा उठा के की करे है? 50,000 रुपया हम भेजली से पठा देलक नहिरा। ई बोरा से 50,000 रुपया कलुआ के हाथे ललकै हन। जाइ छै मौगी के छोड़बै ने, बड मेर मारबै। चाचा। आ की हाल चाल? बढ़िआँ छी। देखै नहि छियै आइ काल्हि गाम घरमे ओ कतऽ काज रहै छै? धंधा पर चलि जाइ छियै ने काज धंधा पर नहि नहि काज धंधा अपने तऽ कुशल हेबाक। छियै ने हँ हमहूँ कुशल छियै एकटा बात कहै छी की अरे कालू नहि है कालू कालू। रमेशरा के बेटा हाँ, हाँ, हाँ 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 तऽ ओ जे है से अहाँके पैसा लेलखिन अहाँके पुतोहके लेल बुझि गेलियै 50,000 टाका जे कहलकै हुनका दियौ तऽ दियौती बनल है कालू बुझलियै हे! आ ए सुनू ने पहिले पूरा बात बजे देब कि नहि देब बजे देब कते 50,000? 50,000 लेलक हन कम लेलक हन तोरा से लेलक? हाँ 6 महीना से ऊपर होयवला है आ ब्याज चालू है अखन तक पैसा हमरा नहि लौटलै काल्हि कालूके हम कहलियै हन कि भाई एहन दिन नहि थे तऽ कालू कहलकै हुनका हम दिएलियै हन हुनका से पाइ लऽ कऽ दै छी ई बात ठीक बात होइ छै यानी तोरासँ कलुआ जे छै दियौती बनल है ओ दिएलका अहाँके पुतोहके अच्छा गारंटर ओ बनल गारंटर ओ बनल छै तऽ काल्हि ओकरा टोकलियै तऽ कहलकै हमरा ओ दैवला छथिन जे नहि देलक हन जते तऽ अहाँके हम पहुँचा देब हम जते जल्दी भऽ सकै दिया दिअ नहि तऽ चक्रवृद्धि ब्याज हम लेब 6 महीना भऽ गेल 6 महीना भऽ गेल। हमरा एकटा चीज बताबऽ हँ हम घरके गार्जियन एको बेर तू हमरासँ पुछलहक अरे हम अहाँ से की पूछिए से पहले बताओ हमरा तऽ ग्रेंटर नहीं नहीं हमरा एकटा के घर के गार्जियन हम ओ हमर पुतोह तोरा पूछना एक बेर फर्ज बनै छला ना पूछनाइ फर्ज बनै है लेकिन ओकरा आदमी बना के लेलकै आ हुनकर भैंसुर लगतै दियोर लगतै जे भी लगे रिश्तामे लऽ करके हमर ई गार्जियन है हिनका थ्रू अहाँ दियौ एकर गारंटी हमर यऽ आ हम अहाँके दियौ नहीं नहीं हम तऽ पुतोह तऽ लेकिन तू एकदम गलत केला कम से कम ई फर्ज बनै छला हा तोरा कि एक बेर हमरा से पूछऽ के वएह फर्ज कहलै कि नहि आ गार्जियन कहि दै छियै दिन भऽ गेल ताहि लऽ कऽ अहाँके टोकलहुँ नहीं नहीं बेसी पाई वाला बनै छ तू जे मांगै छै सबके पाई दऽ दै छहक तऽ जरूरत पड़लै तब ने देलियै जरूरत हैं? पड़लै तैं आब दऽ की देलियै। केलकै नहि केलकै ओ अपना घर ओ जाने हमरा पैसा से मतलब है टोकि देलहुँ हन अहाँके पैसा हमरा ब्याज जोड़ के पैसा दऽ दिअ अच्छा ठीक छै बुझलियै? ठीक छै हम पुतोह से पूछबै जा ठीक छै जाउ पुछबै की? अरे काकी हाँ बौआ सुनू एक तऽ अहाँके बेटो बुझी घस घसकले है की की बात किया हमर बेटा देखियौ के दिमाग घसकल अहाँके रहतै? पुतोहु के जे हम 50,000 रुपया दिएलियै बोरा से इएह बात हम ओकरा कहलियै के आब दए उल्टे देबै? कहे कि किया देलही के दए के हमरा दए? बिना पूछल किया देलही यानी कि हमरा पुतोहु के हाँ बोरा से अहाँ दिएलियै 50,000 रुपया तऽ के दियल के हम ही तऽ दियौ की छलियै आइयो अहाँ सब सठिया गेलै हम दिमाग की फेर देखियौ आ उल्टे बजै छी आ नहि सुनू, देती तऽ कहते हम हमरा सब पुतोह के बेर गार्जियन- मौका पर देबे नहि केलियै हम कहलहुँ रहे हमरा से अहाँ पुछलियै रहे पूछे में की बात है नहीं दीती आइयो तब हम सब कहिए। गार्जियन आइ बुढ़वा बुढ़िया कतौ जाओ कोठी कन्हा पर हम नहीं हमरा दुनू के पूछलियै तऽ हमरा बेटो से तऽ पूछ लतियै रहे तो बेटा के तो मैं कहबे केली हन तऽ आ बेटा कहलियै तऽ- हाँ पैसा दैत कला पैसा मांगैत कला हमर बेटा गेल रहे मांगे लए नहीं अहाँ के कनिया छल किया पुतोह। गेलै हमरा पुतोह के अहाँ सब किया देलियै ई सब तऽ भऽ गेल पुतोह के जैसे बेटी पुतोह के घर अरे बिगाड़ना तो हमरा की पता कि अहाँ सबके नहीं पता है हम कहले सब मिली भगत होके कहने होबे तो हमरा से मंगल खबरदार हमरा पुतोह के पैसा देलियै तब हमर पुतोह जाने अहाँ जानिए लेकिन देखो ई हमरा गलत सबके हम बात करे एक है बेर एमे नहि दियो की बन के हम फंस गेलिए की कहबै। मतलब कि अगर हमरा सबके एक बेर तगेदा करबै हमरा दुनू प्राणी के चाहे हमरा बेटा के तऽ जी पकड़ के ए खाइ ज्यादा अथी नहीं करू हमरा देबे करबे बुझले कि नहीं केना नहीं तो हम बोरा देखी? हमरा जेरे से कह थूक दे लगा के गिनैत रहबै पैसा 50,000 अरे बा हम तो द के फंस गेलिए तो मर्दावा से बिन पूछल मोगिया करै है काम आँय 50,000 रुपया ओकरा से बोरा से निकलवा तऽ कहाँ गेलै गे आगे हाँ। कलुआ से तू रुपया लै छी 50,000 रुपया के कहलक कलुआ कहलकै हन आओर के कहलकै हन तू खाली हाँ या नहि बाज ने लेली 50,000 रुपया हाँ उ जरूरी रहे माय के तऽ ओहो 50,000 तू हमरो से लेलही 50,000 कलुओ से लेलही की करही बोल के सराद करही गे? बाप के सराद करही? बाप के सराद करही? की करही इधर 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 इधर। की करही बोल ना। सराद करही हैं? मैं के काम नहीं दे देलिए मैं के काम रहे मैं के घर में कथी भर कथी भऽ गेलै घर में बाप रे बाप एको रति जीव एकरा डर नहि भय कि कर्जा केना उठाबै छै कतऽ से सधेत हमर मर्दाबा घर वाला नौकरी सर्विस करे है जे सधेतै जी में कथी डर भर नहि होइ एको बेर तू हमरा कहली जे पैसा लेलियै हँ निकाली बाप रे परेशान भऽ गेल छी मौगी से परेशान मोन तऽ करत हम हुराइट के झाड़ू आ मुँह में मारि दितियो दितियो मुँह में हुराइट बाप रे एको ते जी में डर भरने होइ है जे केना हम कर्जा उठैया कतऽ से रुपैआ सधेबे नहि सधेबे जे एको ते जी में डर भरने जो अंदर जो आइ के बाद ओकरा तऽ कलुआ के कतौ से नहि होतै तऽ हम कर्जो बियान उठा के 50,000 रुपया सधाइए देबै। आइ के बाद फेर केकरो शिकायत सुनि गेलियौ तऽ सोचि ले तोरा घर में रह नहि देबो, हमेशा हमेशा के लिए घर से भगा देबो हम। बाप रे बाप, सब मौगी देखली लेकिन एहन कर्जा खोकी मौगी कहियो नहि देखली। साला सैं के तऽ जेना बुझाइ भिखारी बना देतै एकदम। आब अपने हम नहि पहुँचब तब तक मिले वाला नहि। कहाँ गेली कनिया? वाह, की बात? की भेल? मतलब कुछ पता पता नहीं है कथी के? हैं? कलुआ के सामने पैसा दिले 50,000 टाका तऽ क्या महीना भऽ गेलै? ए, तऽ ने पाइ ब्याज पहुँचलै ने हमर मूड़ पहुँचलै, केना होतै? पाइ कोनो बुरा लेबै हिनकर जे जंगना तक कहलकै चलि 2 एलखिन। महीना में हम लौटा देब, ई 7वां महीना जा लेनी रहल देनी में है। कनि मनि लेट होबे करै छै। हैं? पाइ होतै तऽ हम अपने घरे लऽ के चलि हमरा जायब। पैसा चाहिए, हमरा आ तऽ पैसा बड़ एखन जरूरी कतऽ है। देबै? पाइ कतऽ से छापै वला चाही? मशीन छै हमरा घरमे आ जे मशीन छापि तऽ के ओहि दऽ सबमे देबै। मतलब है, हमरा पैसा चाहिए। लाउ पैसा। एना नहि बाजत, पाइ हिनका हाथे नहि लेने छियै। एना कहतन तऽ हम एतबो कहि सकै छी कि अरे हिनका हम नहि हिनका जानै हाथे छियै। लेने छियै नहि लेने छियै, लेकिन हमरा हुनका ओतऽ पार नहि लगेवला है। ओ जे है से हमरा नहि दऽ रहल हन कलुआ उसल के, और तें हम डायरेक्टे एलहुँ। हँ, डायरेक्टे हम हिनका चिन्हबे नहि करै छियै। बुझलियै? तब की होतै? हैं? तब की करतै? फेर केना चिन्है छियै? हँ, नहि चिन्है छी हम अहाँके। नहि चिन्है छियै? हम कलुआ के चिन्है छी, उ पाइ देबै हम नहि। दू लाख बैठा देबै चारू तब। ए, चारि गोगा के बैठाबै हँ? तऽ की? तऽ जे बेइज्जत पाइ- करी तब घर जे पर? जकरा हाथ से पाइ नेने छी तकरा चिन्हबै ने हम, कि हिनका चिन्ह लेबै? हँ? हिनका कुल खानदान के चिन्ह लेबै? ओहो, लेल भऽ गेलै तऽ एनाहिते वाला खिस्सा हँ, पर इहे हमरा पाइ भजा के देने छथि। तऽ के देने है पाइ? कलुआ। कलुआ देने है? हँ, कलुआ कलुआ अपना जकरा कोई से के देने। अपना बाप घर से देने पाइ? हिनके बाप हँ? घर से देलकै तऽ उ देलकै हमरा ना। बाप घर देने तऽ है। हम तऽ ओकरा चिन्हबै। हँ? हम कलुआ के चिन्है छी, हिनका नहि चिन्है छी, जात। कलुआ अहाँ टहला बुला दै छियै, पहिले हमरा पाइ लाउ। ए, ओ आबे के हम जाइ छी, हमरा पाइ नहि पाइ देने है। होतै तऽ कलुआ के हाथ में देबै, कलुआ अपना नाना के दौ चाहे अपना बाबा के दौ, ओइसे हमरा कोनो मतलब नहीं है। ओ सब हम नहि जानै छी, पैसा लाउ। पैसा आ बिना पैसा लाउ हम जेबे नहि करबै। ए, चुपचाप जाउ। पैसा लाउ, नहि तऽ हम हल्ला कर सकै दस गोरा अहाँ की हल्ला करब? सास ससुर अखन एतै, हम हल्ला करऽ बेइज्जत लागब। करब, अपने देबै तुरंत। हम हल्ला करऽ लागब कि बचाबा हो लोक सब तऽ की करब? हम जे हल्ला करब तऽ की तब करब? तऽ ई और तऽ अहाँ सबसँ हाँ? खराब छी हमरा। खराब छी, पैसा बड़ा तुरंत भेज नीक दिअ हमरा। छै। बाप रे बाप। कहै छी ई तऽ पैसा। देखै छी, सुनू सुनू यौ, की कहै छी, टेंशन से हमरा माथा दर्द करे है अभी। हमरा कथी के पास टाइम टेंशन नहीं है भऽ गेल रुकै। अहाँके? की भेल? अरे की कहै छी, मौगी हमर एक नंबर के चस्कल है। कथी भऽ गेल? कर्जा खाय में आ कर्जा उठावे में बुझियो कथी डर भरनी होई है ओकरा। बोरा से कहाँ दुनू 50,000 रुपया कलुआ हाथे लऽ लेलकै, बुझलियै? रास्ता में भेटल छै तऽ हमरा कहै छलै नैना बात जे 50,000 रुपया ले लऽ लेने। हम जे कमबै छियै से अलगे पठबै है नैहरा। 50,000 रुपया एक बेर हमर बाबू देलकै ईंटा गिराबै लए, सेहो नैहरा पठा देलकै। बौआ आ बतैयो से जे अहाँ कहै छी, सुनू पहिले तऽ तहन जे एते बात जे कहै छी बोरासँ लेने रहै तऽ कनिया हमरो फोन केलक, बुझलियै? आ फोन कऽ कऽ हमरा कहलक जे की कहै छै, हमरा बहुते भारी जरूरी अइ, से दीदी जल्दी सिन 50,000 रुपैआ लऽ कऽ आबू। तऽ हम गेलियै लऽ कऽ, हमरा भेल ककरो किछु भऽ गेलै तऽ पाइ लोक समाजमे, सुनू, समाजमे कथी लए लोक राखै छै? तहन हमरोसँ 50,000 रुपैआ लेलक आ कहलक जे मायके हम भेजबै। गेली अहाँ से घरे पर। 50,000 रुपैआ लेने हँ, है? हमरोसँ। हम तऽ अहीँके बाप खोजै रे छली, बाप। से कहू पहिले तऽ अहाँ कहै छी हमरा टेंशन बनि गेल आ पाइ कहू ये बौआ, एकटा दूटा अहाँ पाइ सबके के कथी बात लाज छै। विचार नहि होइ है? हमरा लाज विचार जे कथी? मौगी लाज पाइ विचार लऽ लै है अहाँके नहि दै है, ओकरा से अहाँके बेर बेर अहाँ सब रुपैआ लऽ लऽ के दै तऽ छियै? हम किया नहि देबै? अहाँके बोकरदा खोकी या नहि आ है? लै बेर में कोइ नहि जरता, दै बेर में विचार सबके तऽ जनबैत रहै छै, हल्ला करैत रहै छियै। अहाँ सब ने जनबै छियै, लै बेर में कोइ नहि देना दै कला में सब आइ तक हमरा देने होबे 5 रुपैआ। तऽ अहाँ हमरा नहि मांगे लए गेलियै हन, ओ मांगे लए आयल ताहि हम दुआरे किया जेबै मांगे लए? हमरा कहू खोके पहिले। जे जा मांगे लए, हम कर्जा हमरा से उठा एकटा के दूटा मरब। पाइ के 50,000 रुपआ के भऽ छै, हम घर वाला से चोरा के देने छियै, घर वाला हमरा घर में रहऽ मन नहि करे देत। घर में हम जहर मोहर खा के मर जेती, ने फंसी लगा के मर जेती, ने घर से कतौ हम निकल जे जेती। आब अहाँ कुछ करू, ई हम कर्जा मुखिया खाऊ की सरपंच मौगी के से हमरा बैठायब। बियाह भऽ गेलै बा। ई जे हम 50,000 मुखिया ओकरा से सरपंच के 50,000 ओकरा बैठायब, से। ऐसे नहि हम छोड़ि देब, हमर है। पैसा 50,000 रुपआ है। अहाँ शांत रहू, शांत रहू, हमरा घर जाय दिया। हाँ जाउ अहाँ पूछे पूछियौ दिया। ने, बुझलियै? मुखिया सरपंच के केना बैठेबै? किया नहि बैठेबै? तऽ अहाँ कहै छियै जे अहाँ हमरा नहि देलियै, हमरा बहू के देलियै, हमरा पूछि तऽ कऽ सही ने कहै छी, गलत कहै? गार्जियन हम छी, हमर माय बाप जिंदा है, ओकरा पुछबे नहि केलियै आ मौगी के कनिया मनिया के अरे चोरा के दऽ देलियै बाप 50,000। जिंदा रहे, कोइ जिंदा रहे समाज में, हम मंगले जेबै तऽ हमरा लोक नहि देतै। अहाँके जरूर रहत पैसा तऽ अहाँ हमरा लग नहि हाँ देबै। तऽ हम जाइ से छियै लगाउ पूछे ने। लए, आँय? जाइ छियै पूछे। मुश्किल कऽ देलक हन हमरा, केहन पुतोह हरा बाप रे संगती बाप। आबि गेल से नहि जानि। की चाची? हँ, की बात? अरे की कहै छी, बाप रे माथा दर्द, तते बदमाश है। अहाँके की भेल? हाँ, की भेल? पैसा रखने हमरा 50,000 टाका। 50,000? पचास के? हजार के पुतहु अहाँके? हाँ, चकाइ छियै से हमर पुतोह अहाँ हैं? से 50,000 हमरो से रुपया 50,000 कालू के थ्रू मैया आयल गे पैसा मैया। देलहुँ, घर पर गेल छलहुँ, बुझू कि हमरा तऽ लगल कनि काल आओर नहि तऽ हमरा फंसा दितू, तेहन औरत अहाँके। गे दाइ, गे दाइ। हैं? बौआ यौ बौआ, आब हमर लगैया कि जे जे हो घर दुआर सबटा बेच के लगै छै हमरा सब कर्जा महाजन वाला के दिए पड़ै। आब बताउ। केहन भीख मंगनिया के बेटी हरा शंखनी दलदरनी आबि गेलै से नहि जानि। अहाँ एकर हमरा सोल्यूशन निकालू, हमरा पैसा हमर दिअ। बेटा जे कमाइया बौआ, सेहो हरा शंखनी मौगी सबटा माय के नैहरा भेज दै छै। घर में हमर देखै छियै केहन घर दुआर में हम रहै छियै। ओ अहाँके मैटर है, आब अहाँ समझू, आब नैहरा भेजे या ससुरा भेजे ओहिसँ हमरा अब मतलब अहाँ सब नहि। एलो हमर लऽ पैसा पचास चाही। हजार उ हमरा तऽ किछु नहि माथा काम करैया, भरि गाँव से लेने बुलै छी। हमरा सुइद जोड़ि के पैसा हमरा दऽ दिअ, बात खत्म, बात आगे बढ़ल नहि जाइ छै। हमरा साहब पुछलियै रहै जे 50,000 देलियै, आ फेर हमरा पूछे बेटा साहब पुछलियै रहै। फेर पूछेमे कोन बात हम भेलै? किया देब? गार्जियन नहि भेल, आ कोनो नहि। गार्जियन नहि भेल। आँय? आ, अखन खुट्टा खुट्टी जे छै से एकदम बुढ़वा बुढ़िया रहबे करतै, हमर बेटा रहबे करतै, आब पुतहु कहाँ देबै? खबरदार, फेर एहिमे खबर- एक बार पैसा के नाम अगर पैसा कहलियै नाम तऽ के बहुत हम जुलुम 10 बात आदमी के भऽ जायत। पंचायती बैठा देब आ सुइ जोड़ि के पाइ लेब। बैठेबै तऽ की करबै? बुझलियै? कोन प्रूफ या कुछ नहि मिलत, जाओ। कुछ के ना- एहने लोक के लोक पैसा देते। सुनो सुनो तऽ काका, हिनके खोजै छलियन। की? बुझलखिन, खोजै छलियन एहि दुआरे हाँ जे हिनकर पुतोहु एना के फोन केलकन जे हमरा बहुत इमरजेंसी है, हमरा 50,000 रुपैआ लऽ कऽ आबू। तऽ हम चोरा कऽ रखने रहियै 50,000 रुपैआ, घरोवलाके कनि हम देखऽ देने रहियै, बुझलखिन, हमहूँ अपना नैहरे लए रखने रही। आ तखन ओ फोन केलक, हम कहलियै हेतै कोनो बेर विपत, लऽ कऽ हम दऽ एलियै आ से हमरा अभी तक नहि देलक। एहन गाँव समाजमे कोइ देतै ककरो केओ पैसा लऽ कऽ? एक दू पैसा छै काका। कते? हमरा नहि- 50,000? 50,000 छै काका, बुझलखिन। आब बुझि गेल पाइ। तऽ सएह देखू तऽ गाँव समाजमे हाँ मरबो पड़ल रहथिन तऽ केओ नहि देतै लऽ कऽ। हाँ तऽ पाइ बुड़ि गेल। बुझलखिन? आ देतै किया नहि? हाँ, किया जिम्मेदार देतै? व्यक्ति के देबहक अच्छा। तखन जे छै से पाइ देबे करतै। देखू, एहन बात नहि बाजल करू, एकटा से कहि कहऽ। दै छियनि। 50,000 रुपैआ जे देलहक तऽ कोइ देखलक? के? कोइ देखलक? पुतोहु लेलकन तऽ देखलकन ना। पुतोहु से देखलकन कहलक ना। पहिले कि पुतोहु हैं? राखि लेने तऽ रहन जा ने पुतोहुके। पुतोहु से असुलि लिअ। हाँ, तऽ असुलबे हैं? करबन तऽ काल्हि हे, भने नहि कहियो हे, कि हमरा सुनऽ पुतोहु ना। बेइज्जती करे रास्ता पेरा चलल। सुनऽ ने, हमरा के एते तक पता चलल ह हाँ। आ कि तू अंगना घर अबै छलहक ह, हाँ। तू दुनू आदमी की गप केलहक नहि केलहक हमरा हम से अंगना पुछलक। घर नहि आबै छलियन। हाय। हमरा फोन केलकन जे हमरा बड़ इमरजेंसी है, हमरा हमरा चाहिए आबू जल्दी से। इमरजेंसी तऽ है। हमरा भेल जे ककरो कुछो भऽ गेलै, हम घरे गेलियन तऽ कहलकन ई जे तऽ भऽ गेलै 50,000 लोकके रुपैआ घरके लऽ ले। बिगाड़नाइ। ए, हमही बिगाड़ देलहुँ कि नहि? हम बिगाड़ देलहुँ तऽ हम बढ़िआँ से बिगाड़ देब आब। सब बिगाड़ि देबै आब। पहिले। तऽ हम बढ़िआँ से बिगाड़ दे के ठोठरी पर चढ़ै लए आयब। 50,000 रुपैआ दऽ देबै। 50,000 रुपैआ के महत्व छै, बुझलियै? एनाहिते नहि होइ छै। जा जा रुपैआ। जा। फ्री मे आबै छै। मौगी कर्जा लऽ लेलक, केहन हरा शंखनी हमर पुतहु भऽ गेल छै। आइये अहाँके दिमाग नहि यऽ? दिमाग सब खिया गेल हँ? हाँ, की भेलै? आँय? जे भरि गाँव से अहाँ 50,000 के जे उठेलियै हन, सब जियो देम कि नहि जियो देम? ना, हिनके वृद्धा पेंशन से सधतै, सधतै हमर से इतना नहीं तमाशा है हमरा ये लग। माय गे माय, हमर बेटा के तऽ सधै, तोहर बेटो के कमाई तऽ जैसे माय के भेज देलियै आ घर दुआर केना तरीका मिलै छै कि इहो घर जे छै से हिनका जे दोसरे के तगादा कब्जा कल छै करी। ने, ओकरा हमरा लग पठा देथुन, नहि तऽ बेटा लग पठा देथुन, आ ज्यादा हमरा लग हरा नहि करना। शंखनी बेटी, आब तू रहमे तऽ ऐसे बढ़िया चल जो। कतऽ आइ चलि हरा जाउ? शंखनी कतऽ के चलि जाउ? डाकनी आबि गेल से नहि जान मैं जे छै से बज्जर खसलो नहि। हिनका ज्यादा दिक्कत छै तऽ ही नहिरा चलि जात, ओतै रहियत, खुद के रोटी खइयत आ केहन खटिया पर बेथा बैठ गेल हमरा बेटा के से नहि जान। आँय, जे जतेक जे छै से भरि गाँव से ई कर्जा उठा लेलक हन आ जेहो हमर बेटा 2 रुपया कमाइए सेहो लऽ कऽ मायके मोट करै छै, मोट करै छै। फेर हमरा गछिया मायके केहन नाम छै? नहि लिहऽ, से कहि दै छियनि। आ रुपया नहि छै हे तेना। कथी कहै छहक? बड़का महाराजा के बेटी छै ने, बुझलहक? ना। पाइ जे छै हमरा तऽ लोक चलनाइ मुश्किल कऽ देलक हँ। अहाँके चलनाइ मुश्किल, हमरा की चलऽ दैया? जेन्ने जाइ छी तेन्ने तगेदा, जेन्ने हे, जाइ छी हे, तेन्ने। हे। आँय? ई चुगली सकैया पाइ लऽ लेलहक के लऽ की लेलहक? बात? कहिया लेलहक की तू? बात लेलियै तऽ? कतऽ से चुकता हैं? करबह? हमर घर वाला चुकता करतै, हम चुकता करबै? चुगली से अच्छा। लेलक हन आ उ बोरा जे ये कालू ओ तकरो से पैसा। अरे हमरा आ बोरा उहे एक बेचत दू नहि, केलक। 50,000 50,000 गे धोछिया के की केलहक? बेटी। 1 लाख रुपैआ आँय? ककरा देलहक? माय के देली। आँय, माय के देलहक? आ चुकता के करतै? हमर बेटा? हम करबै, हमर बेटा अरे हिनकर बेटा करतै, हमर माय हाँ, करतै। हमर बेटा के करतै, तोहर बाप है तो करै ले। फेर बाप पर नहीं जात से कह दै छै, लाख फाड़ देबै। भीख मांगा के उपाय नहि छै जे लाज बेटी फाड़ के देबै हम। कमाई बेटी से तऽ सब फुसला फुसला के रुपैआ लै छै। भीख मंगा तऽ हीन छथि, भीख मंगा तऽ हीन। केहन खानदान में छ हे? केहन खानदान हे में नहि केहन जाइत खानदान में छ हे भैया जे के ठक मैया, ठक के पाइ के दै छै जी नहि मुश्किल बेटिया केने जमा छौ, से भाई मंगबै छै। होतै। शांत रह, यहाँ हाट बाजार नहीं लागे, काई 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 करे छै, सब्जी लला परवल भिंडी लले। हट हट। रे रे, चुगली काकी से सेहो 50,000 ओहे हम लेने पूछै छै। छियौ। चुगली से कहिया लेली 50,000 हाँ। रुपैआ? 1.5 महीना भऽ गेलै, तू एको दिन हमरा कहलही? आ बोरा से बोरा कहिया से 50,000 रुपया लऽ लेली। हमरा कहैया कि बेटा जे छै अहाँके से चुकता कर। हम की सरकारी नौकरी करै छियै? सर्विस करै छियै? नहीं नहीं, गिरवी राख ला अपना आपके। तोरा एहन जे बहु मिल जेतै मर्दाबा सबके तब तक कर्जा में डूब जेतै। कर्जा में डूबी तऽ घर घरारी हाँ, सबटा हाँ। बेच के जीते। तोरा एहन मौगी हमरा कर्जा बेच के खपी दिया पड़तै। गे भाई गे! अरे बाप रे बाप रे बाप! अरे बाप रे बाप रे बाप! अरे बता दे। के तोड़ दै छी। एना मरला पिटला से जेतै एतऽ जे अलग कर देबी तऽ फेर इलाज कतऽ से तू करेबी ऐसे भेज दही एकरा माय लग कऽ अब ओतऽ रहतै अपन बैग निकाल अंदर से निकाल उठ। दाइ के दाइ जो जो आ नहीं रे ने और हमरा जब तक कहैया। तब तक तब तक तू नहीं ए रे हमरा कहैया आँखि कथी लए देखबै छथिन आँय? के धोछिया के बेटी जो अब कहिया माय के नहिरा के भरि गाँव के जे छै से उठेतौ पैसा नहीं रे जो आ जब तक जते के रुपया जे खेने छी जब तक रुपया पूरा सतो नहीं तब तक तू यहाँ नहीं आ ससुर जो निकल। सबके पैसा निकाल। भेज दिह तकर बाद तू चलू ना संगे हम क्या जब तोर बाप के कर्जा खींचो हम जेबो तोरा साथे साथे बो जो जते रुपया तोर माय बाप के पठेने छी सब रुपया सधा के अगर तब कर्जा पाइ। नहीं तू सधा करबी हमरा एते रह दो पाइ हम केना तऽ हम बेटा के जे छै से बुझी ने दोसर हम बियाह कऽ देबै तोड़ देबो घुट्ठी के तोड़ देबो हम जहिया सब कर्जा सधि जेतौ तहिया अइहे अगर कर्जा नहीं सधलही तऽ हम नाको बेटा के दम दोसर कऽ कऽ बियाह राखि करबै, लेकिन तोरा नहि देलक रखबौ। हैं? जे सार हमरा हे जे हमरा आँखि नहि देखबै छल से हमरा भाजत और के मौगी नहीं है लोग 2 रुपया कमाई है तो 1 रुपया खाए है 1 रुपया बचा के रखै है जतनी चादर है जते उतनी कमाई छी चादर तते सब उड़ेने जाइ है जते कर्जो माथा पर देने जाइ है औकात रहतै आ सबसँ बड़का गलती तऽ दिअ वाला के छै आँय गार्जियन के सामने मे आँय, आबो ने बोरा बोरा के ना ना करका कोला दांत हम से कहलिए नहीं डंटा से ए, दांत तोड़ हम चुगलिया के कहलिए तोहर पाइ बुझि गेलो ये लाठी धऽ के हम ई फेर कहै छै एतऽ रहऽ दै लए फेर कहले गेला जा आ लौट के तोहर आ जा भतीजवा पूरा सब जे छै से- कर्जा तोर बाप में नहीं सधे कुत्ता तब तक तू चटना घुरि से के सब नहीं लऽ कऽ जे छै से पैसा दै छै तऽ घर बिगाड़ि कऽ राखि देलकै रे खबरदार पैसा नहि ककरो जे छै से दै के छै अपन मौगी नहिरा से कमा कऽ हम अपन किया बेटी। देब ओकर बाप के कर्जा खेने छी जे हम देबै लेलके है रुपया तऽ उ सधेतै हम नहि ए, सधेबै चढ़ल रह ओकरा पर बुझली ना अच्छा, एक काम कर हाँ बार बार पैसा जे फोन जकर करियही जकर तोहर बहू उठेलको हन तऽ दस्तखत आर नहि ने कतौ केली हन अब हम की जाने गेलियै हम लेते बेरी हम देखलियै जे हमरा तऽ डर होइया कहूँ घरो घरारी ने अथी कऽ दे आखिर पाइ एते करै की छै रे ओ हम की माय के जाने भेजै छै गेलियै कहलक से नहि मैं सुनलियै इहो है ओकर खौआ पकौआ बुझलो ह तब पर खाइ मुर्गा माछ का छोड़ू हल्ला सब छोड़ू पकड़ चलि गेलै टेंशन खत्म भऽ जा गेलै दी। बुझा